आबि गेल, आबि गेल। अपनेक गामक गली में करवा चौथ पूजा के सामान बला गाड़ी आबि गेल। आउ my बहिन, एहि ठाम सँ करवा चौथ पूजाक लेल 32 प्रकारक सामान कीनू। पूजा के लेल सब टाइप के सामान एहजा मिलत। ठीक सुने छी दीदी बहिन, करवा चौथ पूजा के लेल हम ई गाड़ी पर 32 प्रकार के सामान एहजा उपलब्ध हवे। आई एहजा स चंदन, मधु, अगरबत्ती, फूल, चीनी, शुद्ध घी, दही, मिठाई, गंगाजल, कुमकुम, अक्षत, चाउर आरो बहुते प्रकारक सामान किन के ल जाओ। ताऊ एहि ठाम सँ my बहिन सिंदूर, मेहंदी, महवार, कंगा, बिंदी, चुनरी, चूड़ी, बिछुआ, माटिक टोंटी आ ढक्कन, दीप, रुई, कपूर, चीनी चूर्ण या शक्कर का टुकड़ा, हल्दी, पियर माटी, लकड़ी का गौरी आसन, छलनी, गाड़ी पर सब तरहक पूजा सामग्री उपलब्ध मिलत। दीदी बहिन आऊं, जल्दी आऊं एहजा से सिंदूर, मेहंदी, महवार, कंगा, बिंदी, चुनरी, चूड़ी, बिछुआ, माटिक टोंटी आ ढक्कन, दीप, रुई, कपूर, चीनी चूर्ण या शक्कर का टुकड़ा, हल्दी, पियर माटी, लकड़ी का गौरी आसन, छलनी, गाड़ी पर सब तरहक पूजा सामग्री उपलब्ध मिलत। माँ बहिन सब गहूम, कच्चा दूध, 8 पूरी के अट्ठावरी, दक्षिणा लेल पैसा, लोटा में जल, ई सब वस्तु अहाँ घर में मौजूद रहत। आऊ गाड़ी के लगे आऊ। एहि ठाम सँ करवा चौथ पूजाक लेल 32 प्रकारक सामान कीनू। पूजा के लेल सब टाइप के सामान एहजा मिलत। आई दीदी बहिन गाड़ी के लगे आई। आई एहजा से चंदन, मधु, अगरबत्ती किन के ल जाओ। फूल, चीनी, शुद्ध घी, दही, मिठाई, कुमकुम, अक्षत, चाउर आरो सब टाइप के पूजा के सामान किन के ल जाओ। आऊ दीदी बहिन सिंदूर, मेहंदी, महवार, कंगा, बिंदी, चुनरी, चूड़ी, बिछुआ किन के ल जाओ। माटिक टोंटी आ ढक्कन ल जाओ। दीप, रुई, कपूर, चीनी चूर्ण या शक्कर का टुकड़ा, हल्दी, पियर माटी, लकड़ी का गौरी आसन, छलनी, आरो सब टाइप के पूजा के सामान किन के ल जाओ। ठीक सुने छी दीदी बहिन, करवा चौथ पूजा के लेल हम ई गाड़ी पर 32 प्रकार के सामान एहजा उपलब्ध हवे। आई एहजा स चंदन, मधु, अगरबत्ती, फूल, चीनी, शुद्ध घी, दही, मिठाई, गंगाजल, कुमकुम, अक्षत, चाउर आरो बहुते प्रकारक सामान किन के ल जाओ। ताऊ एहि ठाम सँ my बहिन सिंदूर, मेहंदी, महवार, कंगा, बिंदी, चुनरी, चूड़ी, बिछुआ, माटिक टोंटी आ ढक्कन, दीप, रुई, कपूर, चीनी चूर्ण या शक्कर का टुकड़ा, हल्दी, पियर माटी, लकड़ी का गौरी आसन, छलनी, गाड़ी पर सब तरहक पूजा सामग्री उपलब्ध मिलत। दीदी बहिन आऊं, जल्दी आऊं एहजा से सिंदूर, मेहंदी, महवार, कंगा, बिंदी, चुनरी, चूड़ी, बिछुआ, माटिक टोंटी आ ढक्कन, दीप, रुई, कपूर, चीनी चूर्ण या शक्कर का टुकड़ा, हल्दी, पियर माटी, लकड़ी का गौरी आसन, छलनी, गाड़ी पर सब तरहक पूजा सामग्री उपलब्ध मिलत। माँ बहिन सब गहूम, कच्चा दूध, 8 पूरी के अट्ठावरी, दक्षिणा लेल पैसा, लोटा में जल, ई सब वस्तु अहाँ घर में मौजूद रहत। आऊ गाड़ी के लगे आऊ। एहि ठाम सँ करवा चौथ पूजाक लेल 32 प्रकारक सामान कीनू। पूजा के लेल सब टाइप के सामान एहजा मिलत। आई दीदी बहिन गाड़ी के लगे आई। आई एहजा से चंदन, मधु, अगरबत्ती किन के ल जाओ। फूल, चीनी, शुद्ध घी, दही, मिठाई, कुमकुम, अक्षत, चाउर आरो सब टाइप के पूजा के सामान किन के ल जाओ। आऊ दीदी बहिन सिंदूर, मेहंदी, महवार, कंगा, बिंदी, चुनरी, चूड़ी, बिछुआ किन के ल जाओ। माटिक टोंटी आ ढक्कन ल जाओ। दीप, रुई, कपूर, चीनी चूर्ण या शक्कर का टुकड़ा, हल्दी, पियर माटी, लकड़ी का गौरी आसन, छलनी, आरो सब टाइप के पूजा के सामान किन के ल जाओ।